सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। एगो खबर छै जे पिछला 3 दिनसँ काफी छै से नेशनल मीडियासँ लए कऽ लोकलमे जे छै से बिहार झारखण्डके लेल काफी शर्मके बात छै, सङ्गे सङ्गे देशके बात छै। मनीष कश्यप जेकि सोमके जे छै से सन्ध्याकालीन साँझमे जे छै से अहाँके जे हिसाबे खबर आयल जे छै से पी एम सी एच मे हुनका सङ्गे मारपीट भेलै, जे हमसब फोटो लगेलहुँ हँ ओहि फोटोमे अहाँके देख सकै छी जे हिसाब जे छै से पी एम सी एच मे हुनका सङ्गे घटनाक्रम भेलै। आओर 3 गो हमसब फोटो ओहिमे लगेने छी। पहिला फोटो जे अहाँके जे परसू खना रिलीज भेल रहै, that means मंगलके, जे हुनका फेर प्रभात हॉस्पिटलमे हुनका जे छै से अहाँके देखरेखमे न्यूरो सर्जनके के देखरेखमे हुनका जे छै से अहाँके राखल गेलै आ तकर बाद हुनका 2 दिनके बाद जे छै से ऑक्सीजन हटायल गेलै काल्हिखना। आइ जे छै से दोसर फोटोमे यऽ ओ किछु अपन चैनलपर लाइव आयल रहथि आ प्लस बहुत सारा मीडिया जे लोकलमे हुनकर सङ्गी साथी रहथिन, जे लोकल यूट्यूबर सब रहथिन, ओ सब जे छै से अहाँके अपन इंटरव्यू लेलखिन। आओर इंटरव्यूके तऽ नहि चला सकै छी किया कॉपीराइट भऽ जाइ छै, तऽ ओहिसँ किछु बात आ प्लस सङ्गे सङ्गे ओहि इंटरव्यूमे ओ पूरा बतेलखिन हँ। आओर तेसर जे फोटो छै ओ हुनकर हॉस्पिटलसँ अजुका सोझका फोटो छै जाहिमे मनीष कश्यपके ऑलरेडी हॉस्पिटलसँ रिलीज भऽ गेल छै। ई खबर 2 दिनसँ चलैत रहै माने काफी नेशनल मीडियामे, आखिर मनीष कश्यप सङ्गे की भेलै, मनीष कश्यप सङ्गे की भेलै, सन ऑफ बिहार कहै छियै। आओर तकर बाद जे छै से जे घटनाक्रम भेलै हुनका सङ्गे पिछला 9 महीना जे छै से जे तमिलनाडु जेलमे काटि कऽ तकर बाद एन एस ए लगलै, बहुत सारा कहानी भेलै। तकर बाद बी जे पी ज्वाइन केलथि, बी जे पी मे लोकसभामे फेर स्टार कैंपेन वगैरह केलथि, लोकसभामे लोकसभा टिकट नहि, विधानसभाके उम्मीदवारी रहै, विधानसभामे लड़ता। लेकिन अखुनका सोझका इंटरव्यू प्लस हुनकर निकासी कालके निकासीके बादके इंटरव्यू जे सामने आयल हँ आ सङ्गे सङ्गे ओ जे बात रखलखिन हँ ओहि बातके की सारांश हमसब बतबै छी। आओर ओहिमे ओ अपन अगिला प्लेटफॉर्म जे सबसँ बड़का जे हुनकर जे 2 गो खबर जे हम बतबै छी जे ओहि दिना की भेलै घटनाक्रमके दिन पी एम सी एच मे हुनका सङ्गे की भेलै आओर ओकर बाद जे छै से एफ I R किया नहि भेलै। सवाल नंबर इहो उठलै कि लोक जे वगैरह जे छै से बहुत सारा सवाल उठलै जे आखिर जे छै से एफ I R किया नहि भेलै, पुलिस प्रशासन कोनो एक्शन किया नहि लेलकै। तकर बाद जे खबर उठलै अहाँके जे छै से आखिर जखन बी जे पी के अहाँ जे छै से स्टार प्रचारक छियै, बी जे पी के स्टार प्रचारक रहियै, मोदीजी सङ्गे गुलाब फूल देखबैत रहियै, बहुत सारा फोटो हुनकर बीचमे वायरल हो रहल छै। आ सङ्गे सङ्गे ई की घटनाक्रम भेलै जे पी एम सी एच के जूनियर डॉक्टर हो या सुपरिटेंडेंट केबिनके आसपास जे छै 200 आदमी घेर कऽ हुनका जे छै से मारल गेलै। सवाल एहिठमा ई उठै छै जे जे बिहार सरकारके ओ अखन अपन इंटरव्यूमे कहलखिन हँ, अपन बात रखलखिन हँ, आखिर सरकारसँ हुनकर की चाहै छथिन, सरकारके दायित्व ओहिमे बनै छै कि नहि, सवाल इहो उठै छै। सरकार सवाल इहो उठै छै कि वएह मनोज तिवारी या वएह सम्राट चौधरी हुनकर ऑफिसके सस्तकके जखन जे छै से हुनकर न्यूज चैनलके ऑफिस खुजै छै ओहिठमा जे छै से बी जे पी के कद्दावर से कद्दावर नेता उप मुख्यमंत्री अबै छथिन आ फीता कटैमे अबै छथिन अपन, यहाँ तक मनोज तिवारी सेहो हुनकर माता रामसँ मिलै छथिन आ काफी सारा बात कहै छथिन। एहि घटनाक्रममे की भेलै एहिपर हमसभ जे छै जखन हुनकर इंटरव्यू एलै हँ लाइफमे बाहर जखन पूरा घटनाक्रम की भेलै कि छपरा हुनकर जिलाके एगो बचिया 16-17 सालके बच्चा रहै जे काफी सीरियस तबियत खराब, हुनकर उम्हरसँ फोन आयल रहै जे ओहिमे पैरवी पैगाम लए कऽ कनि देखियौ जे काफी जे छै से पी एम सी एच मे लेट लेटिव होइ छै इलाजके लेल, ओहि इलाजके पैरवीके लेल जे छै से ओ जे छै से अहाँके गेल रहै। सवाल नंबर ई छै कि ओ यदि गेलखिन तऽ पी एम सी एच के ड्रामा की छै, पी एम सी एच के बहुत सारा वीडियो अहाँके सवाल ई उठै छै पी एम सी एच मे अहाँ कैमरा ऑन नहि कऽ सकै छी। ओतुका जे प्रशासन छै जेना आज के प्रशासनके हम कहि रहल छी, हरेक हॉस्पिटलके अपन एगो प्रशासन होइ छै, पुलिस नहि रहै छै, ने बिहार पुलिस रहै छै, ने कोलकाता पुलिस रहै छै। आज के जेना अपन वॉलेंटियर रहै छै तनी अहाँके पी एम सी एच के वॉलेंटियर छै, वॉलेंटियर प्लस जूनियर डॉक्टरके कैंपेन आओर के 200 आदमी हुनको जखन वक्तव्य एल हँ जे सामने आयल हँ 200 आदमी हुनका हमरा घेर के मारलक। 3 घंटा तक हमरा सुपरिटेंडेंट और सुपरिटेंडेंट वाइस प्रेसिडेंट सुपरिटेंडेंट और सुपरिटेंडेंट के बीच में 3 घंटा तक हमरा रखलक। तकर बाद ओतुका थाना आबै छै, थाना हुनका छै सेफ्टी रूपे हुनका लए जाइ छै। तकर बाद ओ जे छै प्रभात हॉस्पिटल छै जाहिठाम 3 दिनका इलाजके बाद जे प्रेस कॉन्फ्रेंस भेलै परसू खाना काल्हिओ खाना भेलै जे हुनकर हेल्थ अपडेट भेलै, हेल्थ अपडेट पर हुनकर स्थिति ठीक भेलै। काल्हि खना रातिमे हुनकर ऑक्सीजन लेवल नॉर्मल भेलै, ऑक्सीजन हटलै। तकर बाद आइ छै से किछु न्यूज चैनल वगैरहके इंटरव्यू देलखिन हँ, अपनो चैनल पर लाइव भेलथि हँ इंटरव्यूके हिस्सामे। आ तकर बाद आइ साँझमे संध्याकालीन 6 बजेके आसपास जे छै से हुनकर होटलसँ जे छै से होटलके सॉरी हॉस्पिटलसँ रिलीफ भेटै छनि। आब ओ नॉर्मल छथि, बेसी काल ठाढ़ नहि बेसी एखन बाजि नहि सकै छथि, लेकिन ओहि से ठीक भऽ गेल छै। आब ओ जे डिस्चार्ज जकरा कहि सकै छियै जे हॉस्पिटलसँ डिस्चार्ज भऽ गेलथि। ई घटनाक्रम भेलै कि सवाल ई उठै छै आखिर मनीष कश्यप लेल बीजेपी एखन तक कोनो एगो पोस्ट तक नहि केलकै, सवाल इहो उठै छै। अगिला 9 महीनाके अन्दरमे बिहारमे इलेक्शन छै। अखुनका वीडियोमे जे मनीष कश्यप जे सवाल उठेलखिन हँ ओ बुनियादी समस्या छै। ओहिठमा जे स्थिति छलै, जे पेशेंटके स्थिति रहै, जे सच तक के चैनलके कोनो वीडियो नहि बनेलखिन ओ, बल्कि ओ जो जे महिला डॉक्टरसँ हाथापाही या महिला पर डॉक्टर सङ्गे जे बदतमीजीके बात अबै छै, ओहिमे सीधा इएह कहलखिन जे बहन ई रिपोर्ट जे छै 48 घंटामे एतै। ओ अपन जोगाड़ पातीसँ मनीष कश्यप अपन जे पैरवीसँ 15-20 मिनट ओ रिपोर्ट आनलखिन, कहलखिन ओकरा इलाज करियौ। एतबी बात भेलै जे हुनकर इंटरव्यूमे एखन जे बात सामने आयल। आओर कोनो तरहके बदतमीजी नहि छै, सवाल नहि उठै छै। बदतमीजी नहि छै तऽ 5 मिनटके अन्दरमे 200सँ 250 आदमी केना जे छै से अहाँके सुपरिटेंडेंटके कैबिनमे आबि गेलै आ हुनका 3 घंटा तक ओ हुनकर सुपरिटेंडेंटके कैबिनमे रखलकै बंद? सवाल इहो उठै छै। तकर बाद जे उठलै जे जखन हुनकर स्थिति एहन क्रिटिकल छै, 3 घंटा 3 दिन तक ओ हॉस्पिटलमे छथि, तकर बाद डिस्चार्ज भेलै, तऽ ओ जे बात कहलखिन हम जे एफ I R नहि करबै, कियाकि जूनियर डॉक्टरके एगो डॉक्टरके बात नहि छै, बल्कि I M A के हम पैनल तर जे I M A यदि कोनो भी डॉक्टर बिहारमे यदि किछु होइ छै या कोलकातामे होइ छै या बम्बइमे होइ छै, तऽ ऑल इण्डियाके I M A पूरा झण्डा उठा कऽ जे छै से काज करऽ लगै छै आओर कहै छै। तऽ हम जे छै से I M A लेवलके बात करबै। आ सङ्गे सङ्गे ई जे पी एम सी एच के जे रवैया छै, पी एम सी ऑलरेडी एशियाके जे हम अहाँके बात करी तऽ सबसँ पैघ हॉस्पिटलके प्रोजेक्शन छै आ बहुत सारा डिपार्टमेंट एखन चालू होइवला छै, जेकि ऑलरेडी प्रधानमंत्री अहाँके अनाउंस केलथि हँ। सङ्गे सङ्गे पी एम सी एच मे जे अंदरूनी जे डिपार्टमेंट छै, ओहिठमा जे जूनियर डॉक्टर सबके जे बदहाली छै, प्लस जाहि हिसाब मरीजके परेशानी होइ छै, जाहि हिसाब मनमानी रेट होइ छै, plus C C T V camera किसी जरियामे नहि छै, बल्कि अहाँ फोटो वगैरह वीडियो वगैरह शूट दूर दूर नहि कए सकै छी, कियाकि आए दिन पी एम सी एच मे ई घटना होइत रहै छै। 2 से 4 गो पत्रकारके अहाँके परसू एखन एगो पासवान टोलके पासवान जे छै से आरा छै जिससँ हुनको संगे मारपीट भेल। मारपीटके घटना आम होइ छै पी एम सी एच मे, ई सवाल उठलै हँ। बुनियादी समस्या, यदि अहाँ ओहिठमा बजबै तऽ ओतुका टीम, ओतुका अहाँके सब जूनियर डॉक्टर वगैरह अहाँके घेराबंदी करत, अहाँके वीडियो डिलीट करत। आओर सङ्गे सङ्ग मनीष कश्यप एगो इहो आरोप लगै, हुनका सङ्गे जे हाथापाही छै या मारपीटके जे आरोप छै, ओ सही छै आओर ओहिमे वीडियो बनायल छै आओर डॉक्टरके मोबाइलमे ओ वीडियो छै। ओ सब इहो चीज कहलकै हँ जे ई वीडियो का संभाल कर रखो, बहुत बड़ा नेता बनता था, अब जब ये नेतागिरी बने नेता, इसको अच्छा मारो इसको और यदि कल डेट में नेता बन जाएगा तो बार बार आएगा हम लोगों को परेशान करने के। ई हुनकर मतलब इंटरव्यूके मेन पार्ट छै। ओहि इंटरव्यूके पार्ट्समे इहो कहलथि हँ जे आब हमरा सबके जे गलती भेल हँ, जे पिछला बेर हम 9 महीनाके जेलके बाद हमसब एलहुँ आओर एलहुँके बाद जे छै से हम बीजेपी ज्वाइन केलहुँ, लेकिन अगिला हमरा बीजेपीके प्रोग्राम रहतै कि नहि हेतै, ओहिपर पर्दा नहि उठेलथि हँ। तत्काल ओ बीजेपीके सदस्य छथि। जखन पत्रकार ई पुछलखिन जे अहाँ बीजेपी रिजाइन करबै कि नहि करबै, तऽ ओहिपर एखन ओ साइलेंट छथि। कहलखिन जन आब बिहारके जनता हमरा जाहि हिसाबसँ सेफ केलक हँ आ जाहि हिसाब हमरा भरोसा यऽ, पिछला बेर जे हम जे गलती केलहुँ, ओ गलती हम अगिला बेर नहि हुअ देबै, इहो सवाल उठेलकै हँ। आ सङ्गे सङ्गे प्रशासन पर ओ सीधा क्लियर कट देलखिन। नीतीश कुमारके मुख्यमंत्री प्लस डिप्टी उप मुख्यमंत्री पर दुनू पर सवाल उठेलखिन हँ। आ प्लस अहाँके मंगल पांडे, बीजेपीके स्वास्थ्य विभाग, जे अखन तक जे एहि डिपार्टमेंटके पी एम सी एच के एहन बदतर की स्थिति बनेने छै, एहिपर सवाल उठेलखिन हँ। सङ्गे सङ्गे अगिला कोनो कार्यक्रम हेतै, अगिला ओ बीजेपी छोड़ता कि नहि छोड़ता, ओहिपर पर्दा अखने जे बिहारके जनता हमरा जे कहत से करब। आ सङ्गे सङ्गे सवाल इहो उठै छै कि यदि कोनो भी दू गो ऑप्शन उठै छै, एज ए रिपोर्टर हमारे लिए हैं या एज ए बीजेपी कार्यकर्ता हमारे लिए हैं, यदि बीजेपी कार्यकर्ता बनते, मंत्री बनते, हमरा सबके आओर परेशान करत, जे हुनकर इंटरव्यू झलक उठे। सङ्गे सङ्गे एज ए रिपोर्टर अहाँ as A P M C H के कोनो तरहके वीडियो या पी एम सी एच के सपोर्टिंगमे कोनो एंटी कमेंसीमे अहाँ कोनो भी तरहके पी एम सी एच के खिलाफ वीडियो नहि चला सकै छी, ई ओतुका वातावरणसँ मालूम पड़लै, हुनकर इंटरव्यू मालूम पड़लै। लेकिन अगिला भविष्य बीजेपी छोड़ता कि नहि छोड़ता, ओहो पर हुनकर सस्पेंस छै। बीजेपीके अगिला कहबे केलहुँ, 6-7 महीनाके बाद इलेक्शन छै, तऽ मनीष कश्यप के एहन पार्ट्सके जाहिसँ ऑलरेडी लाखोके वोट आओर करोड़ो, 25 लाख, 30 लाख हुनकर फेसबुक पर प्लस अहाँके यूट्यूब वगैरह पर मिलियनोमे सब्सक्राइबर छै, हुनकर सब्सक्राइबर ई इन्तजार कऽ रहल छै जे अगिला स्टेप मनीष कश्यप की हेतै। देखैवला बात छै कि बिहारके पॉलिटिक्सके काफी अगिला रूप होइवला छै ई एपिसोड लऽ कऽ। जाहि हिसाब पी एम सी एच के बदहाली प्लस पी एम सी एच मे एगो नेशनल न्यूज बनलै आ न्यूजके सङ्गे सङ्गे एहि हिसाब जे गन्तव्य भेलै आ जाहि हिसाब बिहार सरकार अखन तक साइलेंट छै, स्वास्थ्य विभाग अखन तक साइलेंट छै, पी एम सी एच मे कोनो तरहके एहि संज्ञानमे कहलखिन हम अखन एफ I R नहि करब। इहो बात जखन रिपोर्टर पुछलकै जे अहाँ एफ I R करबै पी एम सी एच के घटनाक्रम पर, तऽ नहि, एफ I R नहि करबै, बल्कि हमरा रूपेण हमरा जबरदस्ती हमरा सिग्नेचरके पेपर पर करवा लेलनि कि एहिठाम हमरा सङ्गे मारपीट नहि भेल, हम सुरक्षित जा रहल छी। अगिला भविष्यमे किछु हेतै तऽ एतुका जूनियर डॉक्टर नहि फँसतै, इहो हुनकासँ हस्ताक्षरित कऽ सकै छी, सिग्नेचर लऽ लेने छै ओतुका टीम। तऽ इहो उठै छै कि एफ I R केलासँ की हेतै? लेकिन जे आयो दिन पी एम सी एच मे होइ छै, जे पी एम सी एच घटना होइ छै, तऽ सवाल इएह उठै छै शासन प्रशासनके। लेकिन एहिठमा एन डी ए के सरकार छै, नीतीश कुमार मुख्यमंत्री छथिन, नीतीश कुमारके पायदान, नीतीश कुमार अगिलामे की चाहथिन, इहो एगो सवाल उठैए। देखैवला बात यऽ जे ई घटनाक्रमके बाद अगिला स्टेप 24 से 48 घंटा, 72 घंटा या 10 दिनके बादे देखैवला बात ई मनीष कश्यपके रूप केम्हर होइ छै। बीजेपी रिजाइन करै छथि या स्वतंत्र एज ए मीडियागिरीके रहै छथि या बीजेपीके फेर गमछा पहिनै छथि या फेर कोनो आओर पार्टी। पल पलके जे भी अपडेट हैत, लेकिन ई रहत जे खबर रहै 3 दिनसँ, ओ गपमे सच्चाइ रहै। हुनकर इंटरव्यू वगैरह बहुत सारा सामने आबि गेलै हँ। ओहिसँ ई बातके मालूम पड़ल जे हुनका सङ्गे भेलै, 3 घंटा हुनकर मोबाइल छोड़ल गेलै, हुनका मोबाइलसँ वीडियो बनायल गेलै। एहन तऽ कोनो बदतमीजी नहि छै। आ प्लस हुनका पर जे आरोप रहै जे बदतमीजी करैके महिला डॉक्टरके सङ्ग, जे एस I के बेटी छियै, एहि टाइपके कोनो बात नहि रहै। लेकिन पुलिसके, प्रशासनके धन्यवाद देलखिन ओ बिहार पुलिसके, जे बिहार पुलिस हमरा 3 घंटाके बाद हमरा ओहिठामसँ निकाललक। ओ कहै छथिन जे सेना यदि करतै तऽ हाईकमान करऽसँ, तऽ प्रशासनो यदि करतै कोनो भी काजके तऽ हाईकमान। लेकिन एहि पाछू की षड्यंत्र छै, की पूरा मुद्दा छै, एखनो सवालो घेरे पर छै। एफ I R किया नहि भेलै आओर एफ I R के संज्ञान लेके बिहार सरकार एहि पर किया चुप छै? आ स्वास्थ्य विभाग पर ई सवाल छै कि पी एम सी एच मे आखिर होइ छै की गेटके अन्दरमे? धन्यवाद सब गोटाके, फेर भेटै छै किछु आओर खबर सङ्गे।